है कथी के उधर नहीं जाए के है किधर कहू तू ही कहू एक जे गेल गेल जे रहली लड़की के पता लगा ए तेरी में देखो आइए के टाइम है हाँ आइए के टाइम हमर परिवार राइते चर्चा कर के हम भूल गेल चल एना करे ना हाँ। चला ना त हाँ होते चला आय। चला चला एमे से हम सब तैयार भैया कनी हाथ देखाओ त आ देखा बता उल्टा के पलटा के आ कनका गोर तनिका और आगा कनका नुआ ऊपरी कर हो आ रुक रे आ रुक रे रुक रे आ रुक रे बाप रे ए देखियो जाय से उ कोनो खराब खानदान के रहे अब जाय से अब सब चीज जैसे ठोक बजा के लोग ले ही ना एक बार ही बात तोरा घर में जे बेटी के जेना ठक बजैता त नीक लगता है ये हाँ कहू ना कथी बैठ के जे झख मारै छी कि जाब चीनी चापत्ती सब दुकान पर से लाब ए चीनी चापत्ती तो अबे करते के अगुआ के कह देने छी के बहुत बढ़िया घर बार खोजने है के तो हम जाइ छी ने चीनी चाय पत्ती ला देबे के आ अहाँ की करू बौआ के समझा देबै कनिका बढ़िआँ से कि अगुआ अबै तऽ कथी पेरह पड़ै छै कोन साड़ी लगतै कि सूट लगतै है ने केना के आबऽ पड़ैए गाड़ीमे की सब बोलऽ पड़ै छै सब अहाँके ने काम है तऽ हम कहाँ कहै छी जे अहाँके कहऽ लागी बेटी हमर तऽ हमही ने समझेबै कि बाप भऽ कऽ कहबै अहाँ ओ सब तऽ बुझलियै असगरुआ दलाल के कहि देने छी के मणिपट्टी में लड़का एकदम धनिक मनिक पढ़ल लिखल भजिए नहीं है के बुझलियै ओहो कहू अबिते हेतै के उहे दलाल के चक्कर में पड़ू नहीं फेरू ठकैली तब अपना डार में सकत ना हबा जे अपने से लड़का खोजबी बेटी लागी ये तो हम कतऽ घूमऽ जाउ जर जवान रह गेली से गाँवे गाँवे घूमऽ जाउ नहीं डार टूट गेल है यहाँ के नहीं ये ना बाजू ना गे माय लड़का नहीं बढ़िया रहतो तो हम नहीं बियाह सियाह करबो हमरा हीरो लड़का चाहिए बढ़िया दीदी तू नहीं करबे तऽ हो ना हमे कऽ लेबै हे देखै छी लाठी जे नहि से बजै छै धिया पुता छै तो धिया पुता धिया पुता नहीं तो कथी है बुढ़िया मौगी खाली रही हाथे उठ पापा सुपालू भेल धिया पुता देखा एबा अहाँके ऐ ऊ तऽ कथी कही के घूमे जाय के लागी एकदम जवान रहे के धिया पुता बुझाय आबे के ये उ बात सब छोड़ू बेटी के समझा दियो जे जे पूछते से से कह लागी अरे तोरी के उहो बात हम ही समझी बाप के बात बेसी घुसी ही दिमाग में हाँ बाप के बात घुसी आ मतार के बात नहीं घुसते के जे समझावे के है नहीं से अहाँ एकरा समझावे तऽ के जाओ अहाँ चीनी चापत्ती लाओ वही लाइके छी हाँ तो हम जाइ छी घुसना कहाँ आई मेरी कैंसिल नहीं होई छै अच्छा से समझाएब हाँ कर धुधरो दियो बियाह हम करवा दे बेटी के जेने सुंदर हमर बेटी तेने जेने ने करेबै सुन जे जे पूछतौ से से जवाब दिहे आ टनगर से बोलिहे बुझले कि ने हाँ बुझ गेली आ बेसी छमकिहे नहीं अगुआ सबके गाड़ी में देखैत रहे तोरा हाइट में छमकैत आ तू गई आ तू जे ओहि जे लबर लबर करबे तऽ ओहि जे थपड़ी एगो से बुझि रखी जइहे तऽ शांत भऽ के रहिए बुझले कि ने ई अगुआ नहीं छटाई के चाही देखै छी अखन लड़का नहीं भेटै है कोन कोन बेलना बेलियू बाप जिंदगी भर रहबे घरे में बैठल आ जो कनी झोटा से कहीं हिप्पी कले लटकाव लै छै गई कथी नटुआ बनबे हाँ स्टेज पर नचबे ई सब भीतर क कहिए जो ले हम जाइ छियो जो आ कपड़ा लत्ता तले पेर ग कहीं तू कते सुस्त छे जो न जे पेरहा उड़ा दिए पियर के साड़ी कहीं पेरहा लागी उ ट्रंक में धैलू से की हम सब की जाने गेलियै ये कनिया ओ सैत लू ना हूँ ई वाला हम सैत दै छी कथी कहलियै दीदी हाँ कहू ना नया नया साड़ी फेकाइ से कैसन भए गेल है हाँ देखू ये ना ई सब कते कार छियै नहीं देखै छियै देलियै। देखे छियै एगो बात मालूम हबा कथी हम गांव में गेल छल तऽ हमरा मालूम भेल यऽ कथी ये हे उ गुंजा छोरी नहीं हबा हाँ ओकर बरतुहार अभी है तऽ हम सब कथी करियै कथी अहूँ के बियाह करे के हबै ये दूर जाओ अहाँ सुन के कोनो बात कहैत रहै छी तऽ अहूँ के करे के मन हबा तऽ गुंजा तऽ कम सम लट लट करैत तऽ अहाँ तऽ कुछ ज्यादे करै छी ये ले दौड़ते दौड़ते निकला भौजी एकर घर देखी अबै तऽ नहि कहब ये कनिया कहियो ना कुछो ए हम कथी कही दीदी अहीं समझाइयो ने एकरा आ ये हम पागल बता छी जे उ हमरा समझाता है ओकरा से केनो बेसिए दिमाग है हमरा गई दैया हमरा से तऽ कथी तऽ ताहि दुआरे ओकरा घर के काम धंधा करै छै छौड़ा मर्दाबाजी तऽ नर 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 करने फिरने छै से हमही दुनू आ दिया ये हमर दुनू भैया अहाँ दुनू के कैला रखने हबा काम करेला हाँ गुड काम कर हम सब घर के तऽ के मलकिनी आ तो अहाँ सब गिरखान बन के खैबे खाली हाँ तऽ कहते खैबे नहीं ये लाज नहीं लगे हब जेहने भाई छी तेहने अहाँ छी हाँ जो ने भाई तेने तो नहीं रहती भाई नहीं तो बहन अहाँ नहीं छले अहाँ अपन भाई नहीं हमरा कोई कहत ये अहीं जिकता हम छी नर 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 गामे गामे करने फिरै छी हम तऽ अपन काम धंधा करै छी अगरेल ही कहीं के मर्दन में। हे भौजी हम चीर के राख देब हमरा जे मर्दन में कहले त कथी अकेले मर्दन में अहाँ कहै छी, अहाँ भौजी से त इतने से छोड़ दै छी अहाँके। देखियो कन्या सौ दिन के करनी केहन बोली बोले है। ये दीदी तब तो हम अहाँके कहै छी एहन सबसे काला मुँह अहाँ लगाबै छी, देखै छी केहन लोल बिदरी है। हाँ हमरा से मुँह नहीं सब लगाउ। नहीं करब करिहे जुआन की तू। चलू हमरा खाय ला दू ना। खाय ला चलू ना। अपने से कर के खा ली। ई कथी कहै छै अपना सब तऽ जाइ छी आ उ दललबा जे हौ असगरुआ ओकरा कहलही या, या, या। तोरे बाते करे करै छलियो हमर बात कथी के है कथी के उधर नहीं जाए के है। किधर कहू तू ही कहू। एक जे गेल गेल जे रहली लड़की के पता लगा ए तेरी में देखो आइए के टाइम है। हाँ आइए के टाइम हमर परिवार राइते चर्चा कल के हम भूल गेल चल एना करे ना। हाँ। चला ना त हे मर्दे तऽ एहने जाए घरे जाइ छी कुला उला करब कपड़ा उपड़ा चेंज करब तब जाए ए त अभी तू तैयारो न भेल छा। ना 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 करा। हाँ, हाँ। जाइ से तू तैयार हुआ। हाँ। हम धमाका आबै छियो। अच्छा होती आय जा हम जे परिवार के 200 रुपया दे देबी बाजार जाय के लगे हम धमाका आबै छियो। होती होती कनिका जल्दी आया ठीक है। हो तेल ला ला चल चल चल। ये कहाँ कमरो से देखे छी यो बैठ है यही गाछी के टाइम चले देने इतने होते के घर छोड़ के चौरी में ढुमरिया करे अबित रहिए। हे भगवान चौरी है आजकल के घर में देखा सुनी करे कोई मंदिर मठ आया त जे कुआं में गिर दे त हम कुआं में गिर जेबै। नहीं कहाँ कहै छी हम कुआं में गिरे के लागी से मच्छर भूस न ढकिया के कटिए ए चौरी इतने होते हमरा तो देखे छी दू चार गो दलाल एहने बैठा के नहीं एले लेकिन एकरा पर हमरा फूल भरोसा है। हां ओकरा पकला ने फूल भरोसा रहत आयो नहीं बैठा के चल त फेर कह गे my चुप न कते झगड़ा लड़ाई करबे घर से बाहर तकली। हां से समझा दे अपना बताइर के। हो बाप चल जिया तोरा कहले छोला भटोरा खा त वो नहीं खा लगा झूठो के तू गाछी तो में खइल खइल रही में मरी छै ठुसा दियो ही जा चौरी में। हैं कनी अभी लड़का वाला ओहो लगे त शांत रह तू कभी खाली खाई खाई रे करे। ए जल्दी तो बड़ बजे छै हमरा जब माथा खेल सिखातो ना तो तोरो ओही में सेट करवा देबू। हां हां सब के की गोरनाथ में नाथ ना दियो है त हम की करिए की करी पहले फोन लगायू ना आइल इहो बड़ बजने है के हमरा तो पूरा भरोसा है के असगरवा दलाल पर आ ई कनिका जे चुपचाप रहते ये धिया पुता के रखते से नहीं देखै छी ना हम केमहर केहन बात करै छ हम कोनो नहीं बुझै छी से तोरा घर में केहन लड़की चाही की रे छोरा। हाँ हाँ कहा ना। हाँ तो से कहलियो ई ना कि फंसा दी है। अरे बेटी वाला के एक एगो छोट बेटी है सबके क लेने है आ एगो है तो सारा दान दहेज तोरे न मिलतो आ तोरे भाई के न मिलतो कि दोसर कोई के मिलते। तो से है बढ़िया जी खा ई ना आ कि लड़की दलाली नहीं करियास करुआ भैया तोरा भाई पे वही द्वारे हमरा फिट हो जाइए। अच्छा धिया पुता है है तो धिया पुता है तो मुँहे पर दलाल कहते नहीं दलाल छा त कथी कहे भला आदमी ते ले ले ना ना बा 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 अरे हम कथी छी मारते मारते हम ना ना हम जमीन के दलाल छी ओना न होइ छै करके भेलै भेलै। देख छोरा तोरो जे है से बियाह होतौ तो हमरे सहारा लेबे आ हम गोर नहीं लाग सार हम दुनू कन्ही दुनू आँख नहीं रहते तेकरे से कर देबे। भेले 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 चला। चलो चलो पांच बेर कान पकड़ तीन लियो। महीना 3 महीना लगलू तोरे भैया के लड़की खोजबे ए लगले कि ना लगले। सही बात ये है हमरा करे ले कई गो चप्पल में भूर भगल हमरा। सही बात सही बात चप्पल किनबा देबो चला। एगो पैंट आ शर्ट आ एगो गमछा त बियाह में लगबे करतो। कोई बात नहीं देबो आ 300 रुपया। कहले लड़की ठीक है ना लड़की हीरोइनी से कम न हो बुआ। हां तोरा खानदान में सबसे बढ़िया लड़की। हां तो भेलै ना खानदान आइए से तोहर खानदान तर जतो। चला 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 ओहने एगो हमरो देख दिया। ई सब तो हमरा बजा के खा ले नहीं के लू ना तो चुपे चापे छी। हां चुपे चापे रहो ए अब ही हुआ देखियो ना आ चले देख आगे मुझ पर उठा जा जल्दी। आ नमस्कार यो नमस्कार नमस्कार नमस्कार। आ आ आ आ छोरी जी ने ये दुनो पैसा लागे बैसू ना बैसू। अच्छा अच्छा बुआ सब बैसल हम सब खारो देबै त चल। नहीं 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 अब हम त चाहे से दुनू पक्ष के लोग भेली त ठीक ठीक बैठा ना बैठा तू से पहले बैठा हम नहीं बैसू ना त ए सरकार अपने बूढ़ वृद्धा छी नहीं कोनो बात नहीं हम यो हिल रहल छी अपने पैसा नहीं चलते चलते ठीक है कोई बात नहीं जहिए छी तहिए बैस ना जाओ। हां ठीक है बैस बैठा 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 मैं बैठा बैठा कहलिए कुटुम निक जका आइलिए कि नहीं कोनो किस्म के तो तकलीफ नहीं ने भेल ना ना कोनो तकलीफ नहीं एकदम बढ़िया से ले ए छोरा से मोटरसाइकिल लगा देलक पानी के वही पार ए गाड़ी लगा देलको। हां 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 ठीक है कोनो बात नहीं। आ त बड़ लेट भ गेल हमरा सबके ना। हां उ त बहुते खास इंतजार करे छलिए के कोनो बात नहीं। त आगा के बात सब बढ़ाओ ना आगा के बात सब कइल जाओ आगा के बात हेबे कटे ये गुंडा के मम्मी बउआ के कनिका आगा में खाड़ करियो ना चल जल्दी सब कर। अब बबुआ देखे जाइ जा। ये बचिया भेलै? हाँ, ये बचिया छै। कहली आ नमस्ते, खुश रहा। आ कहलियो कथी नाम भेलो? गुंजन कुमारी। देखो कते बढ़िया नाम है। आ कहलियो कते क्लास में पढ़ल छो? हां, साते पढ़ के छोड़ देने। ए साते में छोड़ देने छो? देखो हे तोरा कहलियो ना नंबर 1 लड़की। जे पूछे का पूछा बौआ, पूछ ना। पूछ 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 ना, पूछ ना, कुछ पूछ ना। हम कथी पूछियो भैया, तू सब बड़ बुजुर्ग आदमी तू छै। कथी लागी अइले ह? हम तो देखेला अइलिए। तो देखबे करबे तो पूछबो करे रे भौजाई, तोरे न होतो खाना तो तोरे न दे तू बना के खाइला कि दोसर कोई के देती रे? पूछला पूछ ना। खाना बनबल होइया? आ देखियो कते बढ़िया बात कहल गया, खाना पूरे घर के खाना उ बनाबै छै। बौआ हमरा बेटी में ना कोनो खोट नहीं है, जे पूछे के जे देख सके अभी के देख अच्छा सके। अच्छा अच्छा, एक मिनट एक मिनट, कहलिए कनी हाथ देखाउ त। आ देखब होता उल्टा के पलटा के आ कनिका गोर कनिका औरो आगा, कनिका नुआ ऊपरी करहो है, कनिका औरो ऊपरी। गे की है ना हुआ से देखी ना कथी से पूछे है कि। आ कहलियो बौआ चल होता आ कनिका दौड़ होता। ये कनी हमर सुनू त। की भेलै की भेलै? कनी हमर आबू ना। अहाँ तले चलू ना। इहे अगुआ है हमर बेटी कथी है नेंगरी जे चलबिया फिरबिया गोरु घरबिया। हो बौ तो चलो ना दियो। ओहो न जे न से करबै छी केनो घर में पठा देबी बेटी के। ए बहुत बढ़िया खोज के लेने है के। आइए एहने अगुआ होई है? ए बहुत बढ़िया अगुआ है के, अहाँ नहीं बुझबै के, रहो न दियो। आइए कोन अगुआ कहती लड़की के चल दौड़ फिर गोरु घरबी है, हमरा सबके बियाह नहीं भेल रहे हैं? अब जमाना चेंज भ गेल तो ओहि में हमर कोन गलती है? अहूँ नहीं खाली दिमाग के हमर बसी चलते न तो तीनों के चटनी बना के थुर थार देबी हमरा। अच्छा कनिका देर मुंह शांत राखू ना। अहीं के चुप है, दौड़ू ना। दौड़ी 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 हो गजब हो। कनिका कूदबो कर होता बौआ, कूदबो। ठीक है अच्छा ठीक है, लेकिन हमरा नहीं आवे ठीक। हमर बेटी कथी बियाह है जे कूदतै हैं? निकला जा बेला जा सब बाप जिंदगी में कभी लड़की देखने की नहीं। चल आला मुंह उठा के। ए यो कुटुंब यो जे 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 जनानी के मुंह बंद करू। कथी जनानी के मुंह बंद करतै हैं? इहे तो लाल है, एकरा ना मत करवा है, सरका दी मुंह फुला दी मुंह। आहा कैला खिसिया गेली यो लोग तो माटी के बर्तन ले ही तो ठोक बजा के ले ही, ई तो जीवन भर के बात है। कदी माटी के बर्तन देखाइया हैं? बाप पहला के जलमा के धो देना ढेरी लगा के हैं? संस्कार देना कि नहीं देना है यहाँ सबके? ये कनिका शांत हो ना। कथी शांत होतै? अही बुढ़वा के देबी लोग फिर कहाँ हमर बेटी कथू पेपर नहीं तो भजै ने फिरब अहाँ। है तो हम क्या न गेली ई असगर में यहन आदमी के लाइफ के धो देतै। देखल जाय एमे जे है से साक्षात जे है से लड़का वाला है अपने लड़की वाला की खौआ मिलते त कलम दलाली करतै हैं? जाना ने बेटी के भजै ने फिरतै। डा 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 डायरेक्ट जे है से बात करी है जे है से बात पर तू ला देला है। ए लैले त रहली बढ़िया जगह पर जाय छै, भऽ गेली मूड चेंज त हमरा की कहै छी? भगवा कि भगवान के देबो हम लाठी बरसा के। ये मार खाए वाला आयल छली हमरा आई। बाप रे मार खियाबे लागी। गोटा पूरा रिश्ता तोड़वा देल के मारो ये के। आय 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 रुक हाय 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 रुक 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 ना बाप। ए देखियो जाय से उ कोनो खराब खानदान के रहे, अब जाय से अब सब चीज जैसे ठोक बजा के लोग ले ही ना। ए कोरी बा तोरा घर में जे बेटी के जेना ठोक बजैतौ त नीक लगतौ हैं? बुढ़बा के ई तो हमरा घर में मार दिया छै आज दिन से दिया त पता देखली न तेरे पीछे तोड़ देबे के। धर लाठी जब नहीं बेटी समरे त जलमाबू के शक नहीं राखू। हे भगवान ये नहीं अगुआ अभी ये आ नहीं बाजू ना अब हो गेले के आज दिन से नहीं दलाल दलाल के फेरी में नहीं रुक ना ले तो धर उठा। हम कहले छलियो खोजला 2 साल बाद हम बेटी के बियाह करब, लेकिन ई पदुआ अगुआ सब के हमने लाई बजा के ई सब दारू चलो होटल में नाश्ता खिया दै छी। चलो चलो फादर के ढंग ने होते अब लड़की के देख लागी। चलो चलो नहीं ई सावत जे भेलै से भ गेलै।